लोक सब कहै छै कि मन चंगा तऽ कठौतीमे गंगा। कहनाइ तऽ बहुत अच्छा छै, महज लोक सब के मन की चंगा छै तऽ आदमी के मन में कपटता भरल छै। काम, क्रोध, लोभ, मोह, मद और मस्तरता से पूरे मन भरल छै, तऽ केना कऽ मन चंगा रहतै? आओर लोक सब सोचै छै भगवान तऽ जहिं छै, कैला मंदिर जाउ, कैला मूर्ति पूजा करू और कैला हम अनुष्ठान करू। महज ओहिके लागी अपना सबके पहिले मन चंगा करनाइ बहुते जरूरी छै। और मन चंगा केना कऽ भऽ सकैए? मंत्र के जप कऽ कऽ। मना इति त्राइति मंत्र शास्त्र बताबै छै। कोइ आदमी भगवान के नाम जप करै छै, साधु के संत के संग करै छै, ओहि चीज से और भगवान के पूजा आजा करै छै तऽ अपना के मन निर्मल भऽ सकैए। और जब मन निर्मल हेतै तब तक कठौती में गंगा तऽ हेबे करतै और भगवान के जहिते दर्शन हेतै। स्थावर जंगम न देखिया न देखिया तारे मूर्ति, जहाँ देखिया ताहे करे मोर इष्ट देव स्फूर्ति। यदि मन चंगा रहतै तऽ अहाँ जहिते भी भगवान के दर्शन कर सकै छी। बस वही के लागी पहिले मन के तऽ चंगा करू, और मन के चंगा के लागी भगवान के भक्ति बाहेक औरो कोनो उपाय नहीं छै। साधु संत के संग करू, वैष्णव के सेवा करू, एहि से अपना और के मन निर्मल भऽ सकैए और भगवान में प्रेम लागि सकैए।